जाता सिलोट ले जा रे, जाता सिलोट, जाता सिलोट, सिलोट के संग में लोड़ी। केना छै जता सिलोट हो? एकर 650, एकर 550। एते महंगा? तू अपनो दाम लगाबै छ की? हे, लेना छै तऽ ले, नहि छै तऽ जाओ ना। ओहि दिना आयल छलै तीने तीने सौ में बेचे ला, 550। हाँ, 650 तीने कहै। तीने समय बेचे ला। घर दुआर छ कि बगैर घरे दुआर के छ? हमरा नहि बुझाय जे जन्म आयल छ कतौ। ए, तू लगै छ जान नहीं। हम तऽ जानै छियै। की छै काका? की छै ई सिल्ली सिलौट आ लोढ़ी छै, एकरा कहै छै का 550 600। 550 600? हाँ। मर, ई तऽ होटल में खाय वाला लोग छै, तऽ एकरा कथी लोढ़ी सिलोट चाही? आय के बेचै छै सिलौट लोढ़ा? हम। दुहाइरे में आबि कऽ लोढ़ा सिलौट टोला में बेचऽ पड़ै छै। हमर घर साथ में छै, टोला में बीच में जेतै तऽ कते आदमी। काकी, गरीब आदमी खा नहि सकै छै। आब ग्राहक सब एलै तऽ की करबै? आब पसारि देलियै। तऽ ई केना दै छै सिलौट लोढ़ा? एकर 650। बढ़िया छै, देखियौ ने, पत्थर बढ़िया, लोढ़ी बढ़िया, देखियौ ने। 650? हाँ। ए, कतऽ से लोग होतै पैसा? ए, सबके बड़ चुमकी महग रहै दै छै चाची। आ हे कैरखा लगा देने रहै छै। हाँ। से तेहन रहै छै। कोइलखा। कोयला रगड़ ले। काला पहाड़ का खोद का, तकर बाद जे छै छेनी से एकरा मेड़ का तब आनै छी। नहि, 300 मे देबह? 300 मे आइ काल्हि कहू पेट भरतै 300 मे? चाची, हम तऽ 300 रुपैआ बाद ओ 300 बहुते नहि धऽ देलियै? 150 रुपैआ तऽ बहुत। हाय, 150 150 नहि। रुपैआ? अगे मुँह लगै छै 150 जकाँ। गे, मुँह छौ 150 बोले? ले लेबऽ तऽ खरीदे आयल छै, बेचे तऽ जो सिलौट। लेबऽ तऽ ले, नहि लेबऽ तऽ नहि ले। हे, बाबा, मिला कऽ धने दह। तू बड़ जिदा छ। एके बेर जे दाम धेने रहबो तऽ कतौ बिकेता? तीनटा कतौ बिक बिकेता? जेतौ, तीनटा बिक जेतौ। हाँ। चाची लेतुन, हमहूँ लेबै, ओहो लेतै, कनियो लेतै। काका लेतु। हँ, तीनटा। 550 टका लगत, लेबऽ? ए, देबऽ के दाम मन भऽ गेल। मसाला हे, केहनो ढेका वाला रसुन दियो, केहनो मरचाई दियो सुखल का, आ दुई बेर रगड़ दियो। अगर मसाला मशीन से अगर कम पावर है, हम और लोढ़ी सिलोट फ्री में। नहि, तू सब अपने बनबै छ पहाड़ में ढोंगा ताकि ताकि कऽ, तऽ कनि दाम मिला कऽ दह ना एके हाँ। बेर दाम दै घोड़ा। छै तऽ भेलै। काकी, घोड़ा भरि दिन में एक मन गुंडा खाइ छै, कम से कम ओकरो टा दाम दू तऽ दियौ। पसेरी गुंडे दऽ दै छियै, दऽ दह तऽ। दुई पसेरी गुंडा? हाँ। आ धिया पुता के की करी, होटल में नौकरी लगा दिया? नहि तऽ एकटा सिलौट के तू गुंडा में दऽ दह, एकटा सिलौट में पैसा में दऽ दह। काल्हि खुना काकी आयल रहे 350 में बेचै लए। तब? तू तो आरो भाव बढ़ेने छौ। ए, भागा जा, नहीं लेबा थोड़ा। अच्छा, सुना ना। लेतै, हमरा लेतै। तऽ ओ, सुन ना, जत्ता के हौ। ओइ बला, जत्ता बला। दाम खरे वाला छै तऽ लऽ लह ना। आ, केना ई अथी जत्ता केना दै छ? ए, तोरा आर के ले वाला नहीं छै। लेबै, लेबै, मिला कऽ दह ना जत्ता। देबू लऽ तऽ लेबै। ने लेतै। ए, नहीं नहीं। मिला कऽ दह, आ! मिला के दो, तीनों मिला ले कऽ दह, लेबै। लऽ लेबै। तीनों जत्ता ले के लेबै। कते दाम कहलह बा जत्ता के? जाता देखियो, अखरे गहूम में के दियो, फर फर निकलत। चार फूला के में पीछू। हाँ। अगर हाँ। मैदा से अगर कम हमर भेलै आटा, जाता फ्री। तऽ बुझलियै बौआ, ई सब तऽ बुझलियै, लेकिन पैसे छै बड़का चीज। से ने। देखियौ। पैसा के खेला होइ छै। घोड़ा दुईटा जोतै छै काकी, अपना घोड़ा के पछाड़ी पछाड़ी भरि दिन लड़ै छियै। कमती में नहीं बेसी जे घोड़ा दुनू टा कमती में नहीं बेसी जे 150 टका खाइ। खाइत हेतऽ तऽ। धिया पुता चारिटा छै। तऽ सबटा दाम एके मे लगा दै छ? ओते दाम कनि मिला कऽ दह ने सब। हमर कमेबो तऽ तोही करै छौ। हँ, कमाइ छ तोरा की के? भरि दिन में 5 6 10 हजार से कम हाँ। कमाइत हो तू? एगे, ओना ऐठनी जकाँ नहि बाज। तोरा आवाज में लस गुदा नहि छौ। कतऽ शहर से आयल छी कि गाम के छी? देखी तऽ केहन बढ़िया बाजै छै। ई शहर के छै बौआ, ताहि से एकर ओकरा बोली में लस्सी नहि छै। जो ने तू होटल में खाया बाजार में खौका एहने बजै छै ने, चिकन ताहि से। तंदूरी सही खाया। तऽ कहै छै, तोरा कोन हाँ। जरूरी छै? तोरा घर में तऽ मिक्सचरे मशीन छौ गे। तऽ सिलौटी लोढ़ी नहि रखै छी घर में? आ माछ जलाबै छै तऽ कथी में पिसतै? वएह ने। तोरी पिसै लए तऽ उहे होइ छै ने तोरिये सिलौटी। पिसै लए काकी, हमरो। अहीं समाज के छी। अच्छा जी, लाइट नहीं हाँ। रहता है तो मिक्सर मशीन के कहीं पर चलते? बाहर रहै छै ने एहि बौआ। दुआरे तऽ हमहूँ नहि बुझलहक? लेलियै। तऽ ओ- हाँ। बाहर जे रहै छै हाँ। तऽ एकरा दर्जी कपड़ा छोट कए देने छै की? हाँ, हमरा कपड़ा से की मतलब छौ तोरा? कतबो कहै छियै तऽ ओ नहि मानै है। कहै छै, गै, से हमरा कहै दिमाग छियौ दे लगैला। गे, हम की करबो? जहिना मन छै तहिना लगा। बोलू, साड़ी हमरा भारी लगा। बताओ ना। की करबै ओकरा? हाँ हाँ, सुना ना, सुना ना। ए, नहि लेबे तोरा आरके। दऽ दह ना। अच्छा, देखक, हम लेबो, लेकिन एगो शर्त छ। हाँ। ई पहिले बताब। हाँ। ई तू बनेने छ या तोहर कनिया? ए, मारबो चमेटा, मुँहे झाड़ी देबो। चिन्है छी कि नहि चिन्है छी? आय, तोरा पहिले तोरा से बताब ने तू। सामान से मतलब जो कि हमरा कनिया तली किया गेली? ए बौआ, तऽ नहि, लेडीज तऽ के बनायल अलग होइ छै या जेंट्स के बनायल अलग होइ छै? अलग होइ तैं छै। काका पूछल खुन तोरा से। अगे, से बात नहीं छै, तू नहीं बुझबी। फैक्ट्री हमारा जीत तोड़ गया। के नहीं बाजै केकर छै? बनायल छ ई? तू बनेने छ या हम तोहर? बनेने छियै हम। तोर कनिया नहीं ने भिड़ल छ हमरा कनिया बनल है त तोरा कोन मतलब हमरा सिलौटी के काम अरे छौ। तोरी- कनिया बनबो आ पुरुष बनबो कोई बनबो ए, हमरा आर का बनेने कनिया रहै छै। बनेने होतै तो मजबूत होता हाँ। आ ई बनेने होतै तो चुनकी होतै ए। चाची फूट उ जेतै कथी कहै जे कर खा और घस हाँ कोयला गे चुनकी वाली गे चुनकी वाली लेबही त तू कहे ना खाली चुन चुन गप बजै छी दलाली करे ले आयल छी ना चीज नीक होता तो किया नहीं लेते लोग चीज त केहन चीज है देखते छै लोग लेते लेते जता लऽ ले ना दालि खरैला लेबही काकी ए काकी लेबही हाँ लेबै आधनो चढ़ा कऽ तऽ अपना घरमे खरैर लेबै ने से अंगने अंगने दहो, जाय दहो। पड़ै छै ला 450 टका ला 450 ओहिसँ एक टका घटी नहीं बोलले ना छोड़ ले हमर टाइम नहीं बर्दा हो दाम लगाबो ना ठीक से चलो, 450 नहीं, तीन- सुनो ना। 350 रुपया वाला हटाबो 350 बेर अभी तैयो नहीं देबो 350 है ना क्या बजे छ हो वही ले ना। भाग 300 रुपया ले भाग हाँ ला तक 50 टा लेबे ला तक रुपया निकालो चलो रुपया निकाले तोरा तोरा दादा में- रुपया छ ए रुपया बेचबे छ के मन रुपया नहीं छ छै एकरा। करे झगड़ा भऽ जेतै ने फट जाए हाँ ना ए, फुट जाता है नहीं ले ए बाप रे तू तो और ना बजी कटकिया ला रे ला लेना छ त ने ले ले जो ना आ तो नेने होते तोरा से त ना जाने छी कि तोर चुनकी ए, रहै ए, छै फूट फुटलो जाइ रहतै तऽ देखेतै देखतै डाढ़े ढाढ़े छै फुटलो रहतै तऽ ई निथा डाँड़ डाँड़ जे छै काकी हँ जहिना मिल में कुटे छै ना तहिना कुटना छै तब ने पिसाइ छै बढ़िया से ओही पर पिसाइ है नहि जेते बात न बाबा प्रणाम अच्छा सकुशल रह गोर लागै छी बाबा अच्छा ढंढोल रहो ढंढोल रहो बाबा भऽ के एना किया कहै छ आशीर्वाद दह ने कुर्सी में बैठल अच्छा रह। हमरो लेबाक छै केना देबह माछ मांस खाइ छ नहि नहि तऽ नहि खाइ छै तऽ ई की लेबा बोलो से धाम और ले ले कहियो कहियो अथी होइ छै ने हमरा सबके तोरा आयुर्वेदिक हम सब दबाइ बनबै छियै अपने ए अच्छा दबाइ अच्छा पीसै जड़ी लए बूटी वाला हँ तऽ जड़ी बूटी वाला सिलौटी के तऽ काम लगबे करै छै तऽ बाबा छियै तऽ धर्म पुण्य है तऽ एगो दऽ दहो नहिते ले ला 350 में तोरा बाबा ले ला कहलियै हमरा सब फकीर आदमी तो आशीर्वाद दा आशीर्वाद आ जैसे सब जता सिलौट बिक जा धने पुते रहिए सबटा बिक जाय आ नहि बिकै तऽ भूखले रहै भूखले रहे तऽ इहो आशीर्वाद बढ़िया भेलै अच्छा। माने नहि बिकै है तऽ भूखल नहि रहऽ पड़े है तऽ कल कऽ ठीके कह बाबा छियै फकीर आदमी पैसा कौड़ी नहि लै छियै हमसब फकीर कहीं कथी ले चाहिए जा फकरैत रहो ना जा आबै एगो पिसबै दबाइ पैसा पैसा एते कहूँ भारी लोढ़ी दबाइ कऽ देबह तोहूँ आबह तोरो कनियो आबह आ नहीं हमर घर में सब चीज ठीक छै हमरा नहीं चाहिए दवाई तवाई लाबऽ ने एगो ए, कौन कहाँ लोग सब सब करा- जाओ ना बाबा लेवे के आइए ना यहाँ के अरे, अरे, हो हो लड़ी लगे बाबा भागे खुनो हाँ, सिलौट लेबै एकेटा लोढ़ी में भऽ जेतै ठंडा ठंडा सिलौटा दूटा लोढ़ा टांग उठा नहीं लेबी तोरा आर के जो गफाड़ी सब जे, हाँ न आ लोढ़ी जे एकेटा छै उ लेतऽ कि हम लेबै एकेटा लोढ़ी हँ बाबा लगे भागलो एगो लोढ़ी तऽ एकेटा है आ सिलौट ए। दूटा है तऽ केना हेतै नहि हेतै अरे गरे लोग नहीं बुझी हमरा की नहि बुझै छै आय हो अखन ते बाबा कहै छलक 350 रुपया इहे पर तू मारि खबहक कि ना हम कहलियै तऽ कहलक नहि देबै आ बाबा छले हम आशीर्वादे में छोड़ दिए तऽ तोरा कथी ले देह के रुइया दुखाइ छौ से किया क्यों छोड़ एते देबो दूर नेत करबहक आँ हमर सामान छै मंगनीये में दए देबै तैसे तोरा कोनो मतलब मंगनीये में दए देबहक हमरो लाबा एगो मंगनी में करिया करिया हाँ, तऽ मोछ एक टोल देखा में के दूटा हीरो भाव बने ना करब तऽ करो कुचाएब। एकटा टोल में दूटा भाव करब साधु तै लोढ़ा से ओकरा कुचाएब। आशीर्वाद देलकै तै पर देलकै या। आ कहूँ जे हाँ। खराब देतै तऽ खराबी आ करतै तै तू दुआरे अपन छोड़ि लोढ़ी देलकै। अपने राख आ तू अपना लोढ़ी से अपने कुचिया हो हो हेबे ओ घोड़ा हमर भागल लोढ़ी जाइ ला। छौ। हाँ, लेबा के छै दौ ना हो लोढ़ी वाली गए तू की करबा लोढ़ी लए के जो हो बाबा चले हो हेबे घोड़ा भागल जाइ छौ उम्हर गोरा नहीं छै रे गधा छै। ऊ बुझ हमरा नहीं सिखबा आयो। तोर पानी धांधा हो उ घोड़ा छै गधा एके देह में नहीं भीड़ गई हो काका गधा पर लेके आयल छी ओ एक नंबर के ई जा जा भाग भाग जा। बेचवा के माने छै जा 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 आ तू जो ना पहिना हमर रास्ता चिन्ह हमर रखा तऽ टोल या घर या तू जा ना ओए टोल के जकाँ नहीं लगे छी तू तो जेना लगे छौ अमेरिका से उतरल ही अगे हां अमेरिका से लोग अपना गांव नहीं आबै छै भाग रे जा ना उठाबे छी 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 गे टांग में उ की बांधना छै गे आय आय की बाजै छह ज्यादा आता अथी करलक नहि तऽ जतो ततो हे छिना देता निमन मारि पीट जकाँ के चलि भगा जाइ देता। जे ओकरा जे दूसै छह तऽ ओकर घरवला जे सुनतऽ तऽ मंगनी में झगड़ा भऽ जेतौ ओए तऽ कोनो चलि जा। बेजा कहै छै नहि काकी तऽ टोला में छौ ओकरा कला कहै छौ कुछो बारहन से मारतो बारहन चलि जा से मुंह चुपचाप हाथ एहिजा फुला से। के कुप्पा कऽ दे झगड़ा भऽ जेतौ ए बढ़ैन वाली गे तोरा से नीके देख ना कैसन देख लथार मारता ना मुंह के दांते से तोरा क्या देते छोड़ी छोड़ी छगी मगी जथा नहीं। अरे की बदला हो, की बदला? हां। आ तोरा हमरा सामान नहीं देने गोड़ लागे छौ, जो। भाग ना, भाग भाग। आ तोरा बाप के घर छी ई, तोरा बाप के हमर रोड बाप के छौ। दुआरी है, हमर बाप के दुआरी। देखो ना काका केना बाजै छी हो। हे। ले चल, ले चल। ए ए हो, करिया मोछ वाला है, मोछ के ई रात में जा तोरा सी है। अरे छड़िया गे जा, मोछ के जा तोरा तोरा ओइ हमर पेट भरबे कर दे कोना का। ओइ ना निठ्यार रबै ना चोर बचे दिन जेतो। एकटा छोड़ी के यार चले जाओ। अल्हा कपड़ा पिन का सबटा के गाम में चोर बनल सब सबटा हमार पेट भरबे कर दे, लेकिन नीक नहीं होते रे मोछ वाला। मोछ के कनी शान है छै, इज्जत है छै। सबटा पाखंडी लोग सब चलि आबै छै ना गरीब गुरुआ के दुख देला। एकर बदला अगर नहीं लेलियो तो फेर कथी ला मारना हम राम लाल। लिया। ए! ओरो याल नहीं जाओ। नमस्कार दर्शक वृंद, मिथिला के number 1 channel Chandan Mishra channel जे मैथिली कॉमेडी का अपने सबके समक्ष, अपने सबके घर घर, अपने सबके मोबाइल में जे इंटरटेनमेंट कराबैया, जे अपने सबका रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबका जे खुश करैया, अपने सबके समाज में विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करके कॉमेडी बना का सबसे पहिल आदमी छी उ चंदन मिश्रा चैनल, जे अपने सबका आय मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने या। अपने सबका नीक लागा तो सब्सक्राइब करू, चैनल का लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै तो नीक, बेजा छै तो बेजा कह के अपने सब लिखेला कमेंट करेला नहीं भूलियो। आ रामलाल के कॉमेडी अपने सबका नीक कॉमेडी, ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते। तैं विनम्र अनुरोध अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम।